प्रणाम नमस्कार, की हाल चाल? अहाँ सब नीक हैब, हमरा पता है। आइके ब्लॉग जे बेसिकली हुआ जा रहल है ओ अंशके रिजल्ट आबैवला छै। और अहाँ सबके इंटरेस्टिंग बात बता दी, अंशके और अंशके पप्पाके बीचमे बात भेल रहै जे मतलब अंशके पप्पा अपना लए टैब मङ्गेने छलखिन हेँ, तऽ अंशके पसन्द छलै तऽ अंश कहलकै हमरा चाही। तऽ ओकर पप्पा मजाक मजाकमे कहि देलखिन जे ठीक छै, अहाँके 80%सँ ऊपर आयत तऽ हम ई टैब अहाँके दऽ देब, हम नहि यूज करै छी। तऽ देखऽके बाद ई छै जे आइ अंश कते मार्क्स आनैए आओर पप्पावला टैब अंशके भेटै छै कि नहि, जे पप्पा अपना लए मङ्गेने छलखिन हेँ, लेकिन वेट केलखिन, कहलखिन अगर अहाँके रिजल्ट आयत तऽ अहाँके हम दऽ देब। तऽ अंश ओ लऽ पाबैए कि नहि? अंश, अहाँके की लागैए जे अहाँ पप्पावला टैब लऽ सकबै? यस। देखै छियै, तहन चलै छी। चुटकीमे लऽ लेबै, चुटकीमे। हँ, चुटकीमे। तहन देखै छियै की होइ छै। आओर हमसब बनल रहै छी। अखन हमसब नास्ता करब आओर तकर बाद हमसब निकलि जायब। ठीक छै? तऽ अहाँसब बनल रहू। नाश्तोमे इंटरेस्टिंग छै। आइ अंशके पप्पाके हाथके हमसब ऑमलेट खेबै, देखाबै। और ई समझू टैब हमर भए गेल छै। टैब अंशके भए गेल छै। और एतऽ जे छै अंशके पप्पा ऑमलेट बना रहल छथि आओर हम मैगी बनेलहुँ हेँ, कियाकि अंशके पप्पाके हाथके ऑमलेट बहुत नीक होइ छनि, तऽ ओ बनेलथि हेँ। हमसब आइ मैगी आओर ऑमलेट खायब, जेकि हमरा बहुत पसन्द अइ। आओर निकलि गेल छी एखन हमसब अंशके इसकुलके लेल। आइ पी टी एम छै, अंशके रिजल्ट भेटत। आओर हैया ई बदमाश चेहराके देख लिअ नीकसँ, एकदम आरामसँ। हिनका देख कऽ बुझा रहल अइ आइ अहाँ सबके जे रिजल्ट निकलऽवला छनि हिनकर। देख लिअ कनि एक बाजी, कहि दियौ लाइक, कमेंट, शेयर आओर सब्सक्राइब करऽ लए। अहाँ सब लाइक, कमेंट और शेयर कऽ लेब और बेल आइकनो दबा देबै, तऽ हम अहाँसँ हर रोज मिलैत रहब और हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। तो अच्छा, ठीक छै। अंशके चैनलके लिंक भी हम अपन ब्लॉगके साथ डालि देब। ई ब्लॉग हमर फेसबुक पर जायवला छै और हमर यूट्यूब पर, साथमे अंशके चैनलके लिंक भी पर दऽ देब। देखब तऽ लिंक कमेंटमे अहाँके हमर चैनल, दुनू चैनलके हमर लिंक भेट जायत। ठीक छै, चलू आब रिजल्ट लै छी। हमसब ऑलमोस्ट पहुँचे गेल छी, स्कूल जाइ छी। और अहाँ सब एखन बनल रहब तऽ देखबै अंश कोन इसकुलमे पढ़ै छथि। ओना हम एहिसँ पहिले भी ब्लॉग बनेने छियै, तऽ देख लिअ। ई छै अंशके स्कूल पोल स्टार, जेकि मधुबनीमे अछि। और हैया हमसब रिजल्ट लऽ लेलहुँ हेँ। अंश झूला चलाबै छथि। प्लांट लऽ कऽ। तऽ अंशके रिजल्ट आबि ठीक छै, गेलै अते हेँ रहब। और कनी देरमे अहाँ सबके इहो पता चलि जायत। ई हमरा हाथमे रिजल्ट अछि जे अंश जे छै से पप्पासँ जितला है कि नहि जितला है से। तऽ हमसब आब घर जा रहल छी। नर्सरी आयल छलहुँ हेँ घेर कऽ। एतऽ पोल स्टारके नर्सरी छै, हम हमेशा विजिट करै छी, लेकिन आइ किछु पेड़ पौधा नहि भेटल, नया नहि छलैए, तऽ हमसब बस देख दाखि कऽ ओतऽसँ चलि एलहुँ। आओर आब जे छै से हैया अंश आइसक्रीम खेता आओर फेर हमसब घर आबि गेलहुँ। अहाँ सबके ई की बुझाइए? ई छै हमर नवका टैब, जेकि अहाँके हम ब्लॉगमे बतेने छलहुँ। कहने छलहुँ ने, एंड तक देखबै तऽ अहाँके हमर टैबो देखऽ लेल भेटत। तऽ हैया मिल गेल हमरा हमर टैब। तऽ अंश आइ अपन पप्पासँ जीत गेला। अहाँ सब लाइक, शेयर, कमेंट जरूर कऽ दिअ।